जहन घरमे आबि गेलहुँ तहन तऽ बुझियौ कि घरमे कनि टाइम लगै छै, 4-5 घण्टा तऽ कन्टिन्यू हमरा सबके ठाढ़ रहऽ पड़ैए, जबकि बेसी परिवार नहि छै तहन। हँ, सर सफाइ, खाना पीना, कपड़ा लत्ता, नहाउ, पूजा करू। अपना सबके तऽ महिलाके सब चीज रहै छै, पूजासँ लऽ कऽ किचन तक सब चीज अपने करऽके छै। तऽ ओ चीज सब करैत करैत हमरा 11-12 बाजि जाइए। सखी बहिनपा हमरा सबके एगो एहन तऽ विश्व लेवलमे छै। तऽ हमरा बैसल, हम तऽ खास कऽ कऽ हम एकटा बुझियौ कि हाउस वाइफ छलहुँ हँ, तऽ बैसल छलियै तऽ या पार्टियोमे ओतेक एक्टिव नहि छलियै। तऽ ओना छी तऽ पार्टीमे बैस 8-10 सालसँ छी, लेकिन ओतेक एक्टिव नहि छलियै। तऽ सखी बहिनपामे जाइत हम भी जाइत अबैत, हम कहलियै कि ओतबेसँ नहि, ई सखियो बहिनपा कहियो कालके होइ छै कोनो कार्यक्रम, तब सब दिन तऽ बैसले रहै छी। आ बच्चा सब कहै छै जे अहाँके कोनो तेहन काज करू, कोनो तेहन कोन गलतीके माइ सजा दऽ देलहुँ ये, सजा दऽ देलहुँ। हम बेटी अहाँके बला भऽ गेलहुँ माँ, बला भऽ गेलहुँ। कोन गलतीके माइ सजा दऽ देलहुँ ये। गे बहिना कोना कऽ परिछब गौरी बुढ़बा बर गे, होइए हमरा डर गे ना। गे बहिना कोना कऽ परिछब बगौरी बुढ़बा बर गे, होइए हमरा डर गे ना। बर के चोटकल चोटकल गाल, बुढ़वा देखैमे कमाल। गोर लगै छी, हम शिवानी मिश्र, अपने देख रहल छी कार्यक्रम नायक घर घरके। दर्शकबिन, एखन हमसब सब बेर जकाँ अपन नायकके घर लगमे पहुँच गेल छी। ई हुनकर घर छनि। एखन हमसब हुनकर घरके आगूमे ठाढ़ भेल छी। हमर सबके जे एहि बेरके नायक छथिन ओ छथिन मीना ठाकुर। मीना ठाकुर ओना कहल जाय तऽ गृहिणी छथिन आओर पार्टीसँ सेहो जुड़ल छथिन, लोसपासँ केन्द्रीय सदस्य छथिन। ओहिके बाद ओ सखी बहिनपाके सदस्य सेहो छथिन। तऽ चलू हमसब आइ हुनकासँ बातचीत करब। अखन देख रहल छी कि देखै छी कि ओ की कऽ रहल छथिन। ओना हमसब कहि देने छलियै कि हमसब आबि रहल छी, अहाँ तैयारी भऽ कऽ बैसब, अपन सुन्दर बनि कऽ बैसल रहब। आब अखन हमरा सबके एते ऊपर जायके छै। चलू, हमसब हुनकर घरमे जा रहल छी, पहुँच चुकल छी। देखै छी एखन ओ की कऽ रहल छथिन। नमस्ते। नमस्ते। अहीँके बाट तकै छलियै हम। हमरा सबके लगै छलै, किएक तऽ हमरा सबके कनि अबेर भऽ गेल। कनि विलम्ब भऽ गेल छलै, ताहि दुआरे हम कहै छलियै अहाँ कयल जाय। एहिठाम बैसू ने, बैसू। तऽ जेनाकि हम अपन नायकके परिचय पहिनहि दऽ चुकल छी, ताहि दुआरे हमसब बेसी बातके भरियाएब नहि, बेसी भूमिका नहि बान्हब। हमसब अपन स्थान ग्रहण कऽ चुकल छी। ई छथि नायक। हमसब आब बातचीतके क्रम आगू बढ़ायब। सबसँ पहिने अपनेके स्वागत अछि हमर सभक कार्यक्रम नायक घर घरके। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। एते रौदमे अहाँ सब एतऽ एलहुँ। हमरा हमसब निकलऽ नहि सकै छी, रौद रौद करैत रहै छी। कोनो कोनो कार्यक्रममे किछुमे जाइके रहैए तऽ कहैत रहै छी कि जे हे, एखन रौद छै, कनि लेटके राखू ने, कनि टाइम मिलाकऽ राखू ने, सबेर साँझ राखू ने, जेकि कहुना हमसब सबेरोमे मिलाकऽ अपन निकलि जायब। एखन तऽ कतहु निकलऽके कि तऽ सबेरके कि तऽ साँझके। अहाँ सब रौदमे एलियै, अहाँ सबके बहुत धन्यवाद अइ। अपनहुके धन्यवाद। केहन चलि रहल छै एखन दिनचर्या? हमर सबके दिनचर्या अहिना घरमे सबेरसँ साँझ तक रहू। कहियो काल कतहु पार्टीसँ जुड़ल छी, सखी बहिनपासँ जुड़ल छी, तऽ एहि सबमे कहियो कोनो कार्यक्रम भेल तऽ ओहि सबमे गेलहुँ, नहि तऽ बस घरमे रहू, खाना बनाउ, बर्तन माजू, कपड़ा धोउ, एहि सबमे रहू लागल। कते बजेसँ लऽ कऽ कते बजे तकके रूटीन छै अपने सबके? हमरा सबके सबेरमे 5:30 बजे, 5, 5:30मे उठलहुँ। तकर बाद कनि अपना अपना स्वास्थ्यके लेल सेहो कनि तऽ कनि वॉक कऽ एलहुँ। तकर बाद वॉक सब केलाके बाद मॉर्निंग वॉक कऽ कऽ तऽ घरमे अबै छी। घरमे अबै छी तब जहन घरमे आबि गेलहुँ तहन तऽ बुझियौ कि घरमे कनि टाइम लगै छै। 4-5 घण्टा तऽ कंटिन्यू हमरा सबके ठाढ़ रहऽ पड़ैए, जबकि बेसी परिवार नहि छै तहन। तहन। हँ, सर सफाइ, खाना पीना, कपड़ा लत्ता, नहाउ, पूजा करू। अपना सबके तऽ महिलाके सब चीज रहै छै, पूजासँ लऽ कऽ किचेन तक सब चीज अपने करऽके छै। तऽ ओ चीज सब करैत करैत हमरा 11-12 बाजि जाइए। आ तकर बाद खेलहुँ पीलहुँ आ तब कनि रेस्ट केली, तकर फेर शुरू भऽ जाइ छै साँझके अपन वएह काज। अच्छा, के सब छथिन अपनेके घरमे? हम तऽ एखन छी, हमर बौआ अइ, हम छी आ बच्चा सब बाहर अइ एखन। नहि, एखन सब फैमिलीमे कते गोटे छी? फैमिलीमे हम 5 आदमी छी। के सब? 5 आदमीमे आब 4 आदमी कहऽ पड़लै, एकटा बेटी बियाह भऽ गेलै। बियाह। तऽ ओ, हँ, ओ दिल्ली रहैए, नातिन अइ एकटा। आ एकटा बेटी अइ छोटकी, तऽ ओ कम्प्यूटर साइंस कऽ कऽ देहरादूनसँ आ एखन दिल्लीमे जॉब करै छलए, तऽ आब फेर आगूके तैयारी करैए। आ तकर बाद ई बौआ छै, ई बीचमे छै, तऽ ई बी बी ए कऽ कऽ एम बी ए करैए। अच्छा, लड़का? लड़का। अच्छा, अपने जेना कहलियै कि हम सखी बहिनपा, ओहिके बाद पार्टी सबसँ जुड़ल छी। पार्टी सबसँ नहि। मतलब पार्टीसँ जुड़ल छी? हमरा सबके लोसपा पार्टी छै। एहिके बाद सखी बहिनपामे केहन केहन एक्टिविटीज सब होइ छै? सखी बहिनपामे हमरा सबके महिला सबके जेना अपना सबके घरके सबटा विध व्यवहारसँ लऽ कऽ संस्कृति, कला, जे अपनामे गुण अइ से उजागर करू, देखाउ, बाहर लाउ। अदौरी दनौरीसँ लऽ कऽ अरिपन पुरहरि, हर चीजके ओहिमे छै। अच्छा, अपने मतलब ई चीज कोना सोचलियै कि सखी बहिनपामे जुड़ै छियै? सखी बहिनपा हमरा सबके एगो एहन तऽ विश्व लेवलमे छै। तऽ हमरा बैसल, हम तऽ खास कऽ कऽ हम एकटा बुझियौ कि हाउस वाइफ छलहुँ हँ, तऽ बैसल छलियै, तऽ पार्टियोमे ओतेक एक्टिव नहि छलियै। तऽ ओना छी तऽ पार्टीमे बैस 8-10 सालसँ छी, लेकिन ओतेक एक्टिव नहि छलियै। तऽ सखी बहिनपामे जाइत हम भी जाइत अबैत हम कहलियै कि ओतबेसँ नहि, ई सखियो बहिनपा कहियो कालके होइ छै कोनो कार्यक्रम, तब सब दिन तऽ बैसले रहै छी। आ बच्चा सब कहै छै जे अहाँके कोनो तेहन काज करू, कोनो तेहन जे अपनाके बिजी राखू। आब हमसब तऽ नमहर भऽ गेली, हमरा सबमे तऽ सवेरे साँझके अहाँके जरूरी अइ। तऽ हम तऽ ओ सब कहै छलै, तऽ एक टाइममे हम केलियै, एन जी ओ ज्वाइन केने छलियै, तऽ एन जी ओ मे काज काज केलियै। तऽ एन जी ओ सबके तऽ कनि कनि दिनके रहै छै, तऽ फेर ओ खतम भऽ गेलै ओकर जाबत तक रहै। तकर बाद फेर इसकुल केलियै, तऽ इसकुलो कनि दिन केलियै, डेढ़ दू 1.5 साल रहतै, लेकिन ओहो टाइमपर कहियो काल नहि पहुँचियै तऽ डाँट पड़ै। तऽ ओहो हमरा ओहूमे दिक्कत बुझाए। आब बच्चा सब बाहर पढ़ै तऽ कहियो काल जाय पड़ै, तऽ छुट्टियो नहि मिलै, तऽ एहि सब लेल ओहो छोड़ऽ पड़ल। तऽ आब बैसल छलियै तऽ सखी बहिनपामे जुड़ि गेली जे कहियो काल ओहिमे जायब, अपन टाइम पास बुझियौ सखी बहिनपा। अच्छा, एकटा प्रश्न जे हरेक महिलाके जीवनमे शायद ई प्रश्न एक बेर ने एक बेर अबिते हेतै, जे बात कयल जाय महिलाके विवाहसँ पहिनेके आ विवाहके बादमे केहन परिवर्तन अबै छै? बात मतलब महिलाके विवाहसँ पहिले जिम्मेवारी कि नहि, महिलाके विवाहसँ पहिले ओतेक जिम्मेवारी नहि रहै छै। ओ कनि अथीमे अण्डरमे तऽ रहैए, माय बापके अन्दरमे, भायके अन्दरमे। फेर विवाह भेलाके बाद अन्दर तऽ ओ, लेकिन किछु ने किछु ओकरा विवाहके बादे फ्रीडम कनि बुझाइ छै। विवाहके बाद फ्रीडम? हँ, कनि बुझाइ छै। ओना आब घर केहन भेटल अइ, तऽ कतेक महिलाके तऽ एखन देखै छियै बेसी त्रास, बेसी अथियो दुःखो होइ छै पहिलेसँ बेसी कि तऽ ओ तऽ कहै छै कि जे कुमारिमे हमरा बढ़िआँ छलए। लेकिन हमरा लगैए जे विवाह होइ छै तऽ एकटा माय बापके आ लड़कियोके जे हम आब विवाह भऽ गेलै, आब हमरा कनि ओतेक बन्धेज नहि अइ, हमरा हम खुलि कऽ बाजब, हँसब, कतहु जायब। ओहो अपना सबके ई सर्कलमे नहि, गाम घरके लड़की सबके बेसी दबाव छै एहि सबपर, हे एना नहि हँस, एना नहि बाज, एतऽ नहि जो, ओतऽ नहि जो। आ विवाहके बाद कनि ओ ओहो महिला सब, गामो घरवला सबके देखै छियै जे कनि पति अगर सही अइ तऽ ओ कनि अपनाके खुलि कऽ बाजऽ हँसऽ वला ओकरा सबके बेसी बन्धेज नहि रहल। लेकिन जहाँ तक हम आरो गोटे सबसँ बातचीत केने छी तऽ ओसब कहै छथिन कि विवाहसँ पहिने कनि बेसी फ्रीडम रहै छै, कनि चिन्ता कम रहल। एखन हँ, चिन्ता तऽ जरूर कम छै, जिम्मेवारी बेसी बढ़ि जाइ जिम्मेवारी छै। तऽ विवाहके बादे होइ छै, लेकिन ई छै कि जे एकटा जे होइ छै ने कुमारि बारि, अपना सबके जे गाम घरमे कहै छै कुमारि बारि छै, एना कऽ रहऽ पड़ै छै कुमारि बारिके। ओना ओ समय आब नहि छै। आब हमहूँ एहि दुआरे कहै छी जे हमरो बेटी अइ, कुमारिए बारि अइ, लेकिन बाहर रहैए असगरे। आ गाम घरमे एखनो कनि कंजर्वेटिव माइंडके जे छै से अपनो सबके जनकपुरो तक आबऽ देबऽमे एगोटा ओकरा सङ्गे चाही। तऽ आ ई वातावरण सेहो कनि भऽ रहल अइ दूषित, ताहि लऽ कऽ फेर की कहब हम। अच्छा, तऽ एखनके समयमे बात कयल जाय, पहिने तऽ ई छलै कि महिला सब ओते आगू नहि बढ़ै छलखिन आ नहि बढ़ल देल जाइ छलै, देलो नहि जाइ छलै। हँ, तऽ आबके समयमे हुनका सबके आगू बढ़नाइ कते बेसी आवश्यक मानल जाइ छै? आब छै बढ़नाइ जरूरी, एहि लए जे घरमे अहाँ दबा कऽ रखबै ओ किछु बुझतै नहि। बाहर जेतै एतै तहने ओ नीक बेजाय बुझतै, सही की छै, गलत की छै, ई छुटियाबऽके ओकरा बाहर गेले पर ओ बुझतै। आ घरमे जे दबा कऽ रखै छै तऽ ओकरा होइत रहै छै कि मतलब सफोकेशन फील होइत रहै छै कि जे हम एना मतलब एतेक दबावमे ओकरा जीनाइ ओकरा मतलब नीक नहि लगैत रहै छै। ताहि लऽ कऽ पहिलेसँ छै किछु छूट छै पहिलेसँ महिला सबके, लड़की सबके। आ छूट की कहबै, छूट होइ छै तऽ आजकल फेर ओहो कोन रूपसँ लऽ रहल छै लड़की सब जे मतलब गलतो भऽ रहल अइ बेसी। पहिले दबाबोमे छलैए तऽ एतेक गलती नहि होइ छलै जतेक एखन भऽ रहल अइ। जेनाकि लड़की सब ई की चक्कर फक्कर लड़का सबमे लागि कऽ मोबाइल एकटा भऽ गेल हँ सेहो गलत यूज करऽ लोक नीक बेजाय नहि सोचऽ सकै छै, अपना आपके खतम कऽ लैए, अपना घर परिवारमे खुलि कऽ माय सङ्गे नहि बाजऽ सकैए जे हमरा साथ की भऽ रहल अइ, केना हमरा केओ अथी कऽ रहल अइ, चीट कऽ रहल अइ, से सब नहि कहि सकै छै एखन। तऽ ओहिके लेल एहिमे परिवारके भूमिका केहन होबऽ पड़लै जाहिसँ कोनो लड़की अपना घर परिवारमे खुलि कऽ बाजि सकै? हँ, परिवार ओकरासँ बेसी दबावमे नहि राखी, परिवार ओकरा सङ्गी साथी जकाँ कतहु जायब, लेकिन ई निगरानी तऽ करी जे कतऽ जाइए, की करैए, ओ गलत तऽ नहि किछु करैए, ओकरा गलत गलत की छै आ सही की छै एतेक ओकरा जानकारी होबऽके चाही। गार्जियन मार्फत माय, बहिन, बाप, बापोके नीक बेजायके छुटिया कऽ बताबऽ चाही जे ई गलत छै, ई रास्ता नहि पकड़िहे, ई गलत रास्ता छै, गलत जगहपर जेबै, आ ई सही रास्ता छै, एहिसँ सही जगहपर जेबै। तऽ घरेसँ शुरू होइ छै ई चीज सब, परिवारके छै भूमिका। अच्छा, अपने जेना बच्चा सब नहि समझऽ बुझऽ सकै छै एखन। अपने तऽ राजनीति क्षेत्रसँ सेहो जुड़ल छियै, ओहिके विषयमे किछु कहऽ चाहबै, राजनीतिमे जुड़लाके बादके अनुभव? राजनीतिमे देखियौ रिस्क छै महिला सबके, महिला सबके हर ठाम छै, लेकिन ओ चीज सबके पहिलेसँ कम भऽ गेलैए। आब ओहि सबके नहि लोक ध्यान दै छै। आब जे आगू बढ़लैए ओ पाछू नहि तकै छै। तऽ ताहि लऽ कऽ राजनीति कनि एकटा नशा सेहो छै, आब जे घुसि जाइए तकरा फेर पाछाँ आबऽमे मुश्किल होइ छै, नहि आबि सकैए। तऽ हम एकरा नशो बुझबै। राजनीति आगू बढ़ऽ पड़तै आ महिला सबके लेल, एक दोसर महिला सबके लेल सेहो अगुवाइ करऽ चाही महिलाके, जे हम आगू नहि बढ़बै तऽ फेर दोसर केना एतै, दोसर नहि एतै तऽ फेर तेसर केना एतै। मतलब हम अपनासँ हर चीज शुरू करऽ चाही महिलाके, महिला होइ या जेंट्स होइ। हम जेंट्सोके ई नहि जे हम नहि जेबै दोसर जेतै, से नहि, हम जेबै, हमरा कोनो चीज करऽ पड़तै तहने केओ एतै। आ हमही पाछू रहबै तऽ सब कहतै जे हम नहि तऽ हम नहि। ताहि लऽ कऽ आगू बढ़ऽ पड़लै। अच्छा, अगर बात कयल जाय राजनीतिमे तऽ कते तक जायके सोच बनेने छी राजनीतिमे? आब हमसब देखियौ कनि लगैए घरसँ बच्चा सब हमरा बेसी कहैए जे मम्मी अहाँ घरमे घुसियाएल नहि रहू, टेंशनो कनि होइत रहै छै असगर घरमे, आब सब बाहर बाहर छै, कहै छै अहाँ इन्वॉल्व होउ ओहि सबमे, जाउ आउ। एहि सभसँ लोकके माइंड फ्रेश होइ छै, किछु बुझै सुझै छै। बच्चो सभके आबि कऽ कोनो चीज कहली तऽ पहिले मे आ एखनमे ओकरो सभके होइ छै जे मम्मीके किछु जानकारी भेलैए। मम्मी आब दुनिया देख रहल छथिन। हँ, किछु पहिलेसँ जानकारी किछु होइ जे किछु किछु जानकारी बाहरके आबि कऽ हमरो सभके सुनबैए। ओना तऽ मोबाइल आजकल बेसी जानकारी बच्चा सभके हर चीज दऽ दै छै, तऽ कहली तऽ कोनो चीजमे मिलल तऽ कहलक हँ हमरो ई मालूम अइ, आब अहाँके मालूम होइए ने। कहै छलियै पहिले तऽ नहि कहै छलै एना हेतै ओना हेतै, आब तऽ बुझै छियै। तऽ हमरा घरमे हमरा ओना देखियौ तऽ हमरा ब्लडेमे राजनीति छै। हमर घरके नैहरके सब छै राजनीतिमे, सब राजनीतिमे छै। इम्हर सासुर दिस? सासुर दिसके नहि। सासुर दिसके असगरे? हँ हँ हँ, हमही शुरू करब। हँ, हमही शुरू कऽ रहल छी। अच्छा, नहि, जेनाकि हम पुछने छलियै राजनीतिमे कतऽ तक जाइके छै, जेना पद सब वाइज होइ छै ने, तऽ कोन पदमे जाय चाहै छियै? एकटा सपना होइ छै आदमीके, कहि सकै छी? आब देखियौ, समय बतेतै कतऽ तक। आब हमरा जा चाहलासँ नहि ने हेतै। हँ, सेहो बात छै। हँ, समय बतेतै कतऽ तक जाय चाहै छी। जेहन हमर हमर अपन काज रहतै ताहि हिसाबसँ। अच्छा, ठीके छै, हमसब बातचीत फेरो करबे करब। आब चाहब कि कनि घर सब देखा हँ दितहुँ। देखबै छी अहाँ सबके। ई हमर ई हमर बौआवला रूम छै। ओकरा बोखार लागल छै, टाइफाइड भऽ गेल छै, ओ पड़ल छै। आब चलू, महिलाके तऽ किचन अपन होइ छै, बेसी टाइम तऽ किचनेमे बीतै छै, तऽ आब हम किचन देखबै छी अहाँ सबके। हमर किचन ई छै। चायो बनबै छी आ बैसबो करू अहाँ सब। जरूर जरूर। अथी एकटा कुर्सी आओर हम आनि दिअ, ओ बैसथिन कि नहि? नहि नहि, कैमरामैन ठाढ़े रहै छै हमर। चायो बनबै छी, गप्पो करै छी अहाँ। एहिबेर हमरा सबके कहऽ नहि पड़लै, नहि तऽ आन बेर कहऽ पड़ै। की? हमरा सबके किछु बना कऽ खुआउ, कियाकि तऽ हमरा सबके टारगेट रहै छै किचन। अच्छा अच्छा, हँ। सबमे। हँ। किछु बना कऽ खुआबी अहाँ सबके? नहि नहि, ठीक छै। की कहू, इएह सब खाउ। आउ कैमरामैन, देखू चाय बनि ई सब खाउ, प्रसाद सब छै, खाउ। हमरा कनिके देब, हम मीठ बेसी नहि खाइ छी। लिअ, अहूँ खाउ। जा जा। मीठ बेसी नहि खायब। ए, मोटायल आदमीके कहै छै मीठ बेसी नहि खाय लेल, अहूँ नहि खाइ छियै मीठ बेसी? चाउ चाउ बनाउ, अहाँ सब खायब? चाउ चाउ बनबै छी के? हँ, चाय आ चाउ चाउ। रेडीमेड खाना। एखन तऽ घरमे असगरे रहैत हेबै? बौआके बोखार लगलै तऽ ओ आ हम रहै छियै, नहि तऽ बौओ बोखार मन ठीक रहै छै तऽ ओ मतलब पार्ट टाइम जॉबो करैए। जॉबो? हँ। राति कऽ तऽ रहै छथिन? हँ, राति कऽ रहै छी। अच्छा, अपनेके श्रीमान की करै छथिन? हमर श्रीमान उमर छलखिन हँ, कनि मनि जॉब हल्का फुल्का करै छलखिन, लेकिन आब नहि करै छथिन, तऽ हमर बौए करै छै जॉब आ बेटी करै छलै। आब ओ श्रीमान रिटायर भऽ गेल छथिन, आब ओ नहि सकै छथिन, तऽ ओ अथी घरेमे रहै छथिन। अच्छा, जखन अपने सब सखी बहिनपाके कोनो कार्यक्रम सबमे जाइ छियै तऽ ओहि समय तखन कोनो पाबनि तिहारके लऽ कऽ, चाहे मतलब अहुना होइत रहै छै कि बस ओहि पाबनि तिहार छै तऽ ओहिसँ पाबनि रिलेटेड? तिहार जेना होली भेलै, जितिया भेलै, तकर बाद आर की कहू, तीज, तीज, जितिया, मतलब हमसब जितिया मनबै छी, तीज नहि मनबै छी हम। हमर कैमरामैन के सेहो मालूम छै तीज। करै छी तीज कैमरामैन? हुनकर कनिया करैत हेथिन। कनिया तऽ नहि हेतनि एखन, बच्चे एखन बियाह छथिन। नहि भेल छै। लेकिन करथिन जरूर कनिया, कैलाकि तीज अपनो सबके इम्हर बड्ड करऽ लगलैए लोक। अच्छा, तऽ अपना ओहि समय तऽ गीत नाद सब होइते हेतै ने? हँ, गीतनाद होइ छै। अपन सबके हँ, मिथिलाके जे अपना सबके मैथिली गीत सब, भगवती गीत, महादेव नचारी, ई सब होइते रहैया। तऽ अखन हमरा सबके कोनो गीत सुना सकै छी? हँ, किया नहि सुना सकै छी की। आब तऽ चाय ओहिके बाद चौचो सङ्गे सङ्गे गीतो सुनि लै छी। हेतै गीत। सङ्गे सङ्गे की बनेलाके बाद सङ्गे सङ्गे? हँ, सुना सकै छी सङ्गे सङ्गे। लेकिन हमरा तऽ देखऽ पड़त, कंठस्थ हँ, नहि देख। रहैया। हम दऽ दै छी। चश्मा हमरा लाबऽ पड़तै। ई धर धऽ लैतियै। चश्मा लऽ कऽ बनबऽ पड़तै। आब ओते नहि याद रहैया। ई गीतनाद कहियो काल होइ छै ने, तऽ याद नहि रहैया। चाउ चाउ बच्चा सब खाइ छै आ कहियो काल हमरा कहैया बनबऽ। हमर बौआ रहै छलैया तऽ ओ बनबै छलैया कोबी तोबी की की सब राखि कऽ, आ हम तऽ ओहिना धऽ दै छियै। आ ओहिमे कि मसाला सब एहिमे रहबे करै छै, इहे सब धऽ कऽ बना दै छियै। अच्छा, खाना पीनामे की सब बना लै छियै? हम सब चीज बना लै छी, दालि भात तरकारी तरुआ माछ मासु बड़ी कढ़ी करते छी। अपना मिथिलाके जे होइया से सबटा। अच्छा, मिथिलाके अगर भोजनके बात कयल जाय तऽ की सबसँ बेसी लोक नीक मानै छै, लोकके अपना पसन्द सबके अबै छै? इम्हर तऽ अपना जे जाहि माटि पानिसँ हमसब जुड़ल छी, ताहिमे तऽ दालि भात तरकारी तरुआ, तिलकोरके तरुआ, बड़ बड़ी सब, ई सब। एखनके धिया पुता सब बेसी चाउ पसन्द करै छै ने? हँ, चाउ चाउ हुरुके होइ छै, एकदम खुश हो जायत। कोनो चीजमे कहत चाउ चाउ बना दिअ, नाश्ता की खेबै तऽ चाउ चाउ बना दिअ। आब ओ जबकि बच्चा ओ सब नहि छै, तैयो कहत चाउ चाउ बना दिअ। आ हमरा सबके टाइममे छलै जे मोटका रोटी आ चटनी बनै छलैए। कथीके? आ ओ रोटी बनै छलैए कथीके तऽ ओ खेसारी सतञ्जा ओकरा कहै छलै। सात रङ्गके ओहिमे अन्न रहै छलैए, खेसारी, मसुरी, चाउर, गहूँम, बादाम, मकइ की सब मिला कऽ सात रङ्गके जे सब होइए अपना घरके चीज सब, आ सबटा उला कऽ ओकरा पीसै छलैए आ तहन ओहिके रोटी बनै छलै। एहि बेरके रोटी बनै छलै चूल्हापर। चूल्हा? चूल्हापर, जारनिपर। आ चटनी नून मिरचाइ चटनी प्याज लहसुन सब धऽ कऽ, आ तहन सब मिल कऽ खाइ छलैए। फैमिलियो रहै छलै, परिवार ज्वाइंट। आ अखन तऽ सब अलग अलग छै, खाइओमे मन नहि लगै छै आ बातोचीत सब तेहने भऽ गेल छै, एक दोसरमे अच्छा, प्रेमके एखन सेहो तऽ कमी। आमके महीना छै ने, तऽ जेना अपने कहलियै कि हमसब ओहि समयमे रोटी सब खाइ छलियै, तऽ गाछी सबमे गेल छियै कहियो? एक्सपीरियंस छै तेहन? हँ, गाछीमे गेल छियै हम। हमरा सासुर दिस ओम्हर गाछ छलै, गाछके टोक छलैए, तऽ बेरके एहि बेरके हमसब गाछमे जाइ छलियै नून मिरचाइ। नैहरमे नहि, नैहरमे हम गाछ नहि गेल छी, लेकिन ओम्हर हम गेल छी गाछमे। तऽ एहि बेरके गाछमे बच्चा सबके लऽ कऽ चलि जाइ छलियै, नून मिरचाइ चटनी रहै छलैए आ ओ आम सब खाइ छलियै, चटनी। ओ आम। वनभोजके अनुभव? हँ, वनभोजके सेहो। वनभोज तऽ बड्ड जाइ छलियै। कहियो काल तऽ एहन होइ छलै जे हफ्ते दिन पर चलि जाइ छलियै। बच्चा बच्चा रहै छलियै एहिठाम। हँ, गाछीमे नहि, इम्हर हमसब रहै जनकपुरमे, तऽ हमरा सबके वकील टोलमे नैहर छै, तऽ हमसब ओम्हर चलि जाइ छलियै, स्टेशन दिस, नदी दिस। ओम्हर नदी रहै छलैए, तऽ ओम्हर नदीके कात कात शीशबन्नी सब रहै छलैए, ओहन ठाम सबमे जाइ छलियै भोज खाय लेल, जाति पिकनिक मनाबऽ लेल। आ जहन कि अखनके अखनके तऽ पाइ धरू तऽ एते एते पाइ लिअ, तहन हमरा सबके घर घरसँ एते चाउर, एते दालि, एते तेना लऽ कऽ सब चीज सबके जकरा जे छलऽ से चीज लऽ लऽ कऽ आ तहन जाइ छलियै हमसब भोज, वनभोज करऽ लेल। अच्छा, एखन संगी सबसँ भेंट घाट होइया कि नहि? हँ, कहियो काल भऽ जाइए। जेना एखने हमरा सङ्गीके बेटीके बियाह भेलैए, ओहिमे बहुत पुरान सङ्गी सब भेँट भेला, बड्ड खुशी लागल। पुरान साथी सब भेँट भेला। हमर इसकुलिंग एहिठाम अइ, कन्या इसकुलमे हम पढ़ने छी, तऽ ओहि टाइमके हमरा ई साथी सब भेटल हँ। अच्छा, कते तक पढ़ाइ केने छी अपने? इंटर तक। इंटर तक। अच्छा, ओहि टाइममे केहन छलै पढ़ाइके माहौल सब, संगी सब सबके? पढ़ाइ ओहि टाइममे टाइट छलैए आ सङ्गी सबमे तऽ प्रेम बड्ड छै एखनो हमरा सबके पुरान सङ्गी सब जे भेट जाइए तऽ की कहू होइत रहैए कते उझलि कऽ फेर पूरा तहियासँ लऽ कऽ एखन तकके बात करी टाइमे नहि भियाइए तऽ नहि तऽ हमसब भेट जाइए तऽ होइए जे कते गप बात करी कते गप करी मतलब एकदम प्रेम पहिलुका सङ्गी सब सङ्गे अइ अच्छा, सङ्गी सबमे देखबै खास कऽ कऽ कोनो बात लए झगड़ा बेसी होइत रहै छै, तऽ कहियो झगड़ा भेल छै? नहि नहि, खा हमरा एतऽ तऽ नहि मोन अइ, लेकिन ओ झगड़ा क्षणिक होइ छै, ओकरा हम बुझै छियै मनोरञ्जने। कनि महिला सब रहै छै कतहु तऽ हल्का फुल्का ओ ओहिके कोनो बड़का बड़का इशू नहि बनाबऽके ओ झगड़ाके। अच्छा, हम गीत दिया कहने छलियै, आब किछु सुना गीत दिअ। हँ, अहाँ सब के हम नाश्ता तैयार केलहुँ, नाश्ता कऽ लेब कि गीत ताबे सुनब? सरेबो करतै ने, गरम छै। ठण्डा पूरा भऽ जायत। तऽ गीत तऽ ओना कण्ठस्थ नहि रहैए, हम कॉपी नहि नहि देख कोनो कऽ बात। गीत सुनबै। अच्छा, हमरा तऽ तेहन नहि अबैए, लेकिन मोन लगैए, गीत गाबऽके इच्छा होइत रहैए। कोन गलतीके माई सजा दऽ देलहुँ ये, सजा दऽ देलहुँ, हम बेटी अहाँके बला भऽ गेलहुँ माँ, बला भऽ गेलहुँ। कोन गलतीके माई सजा दऽ देलहुँ ये, सजा दऽ देलहुँ, हम बेटी अहाँके, हम बेटी अहाँके बला भऽ गेलहुँ माँ, बला भऽ गेलहुँ। ई दुनिया ने ककरो भेलै कहियो, सब ठकबे करै छै से बुझियौ, यदि अहूँ एना ठेबै हे मान, ठेबै हे माँ, लोक बुझत अहाँ, लोक बुझत अहाँ सत माय भऽ गेलहुँ हे, बला भऽ गेलहुँ, बला भऽ गेलहुँ हे, बला भऽ गेलहुँ। एक तऽ मूरख बना कऽ छोड़लहुँ अहाँ, द्वेष ईर्षा लोभमे बोरलहुँ अहाँ। एक तऽ मूरख बना कऽ छोड़लहुँ अहाँ, द्वेष ईर्ष्या लोभमे बोरलहुँ अहाँ। पूजा पाठ मुरमे रुचि नहि कहियो देलहुँ माने कनियो देलहुँ, हम बेटा अहाँके, हम बेटी अहाँके बला भऽ गेलहुँ माँ, बला भऽ गेलहुँ, हम बेटी अहाँके बला भऽ गेलहुँ माँ, बला भऽ गेलहुँ। हम की बेसी कहू से जनिते अहाँ, मंत्र जाप करब से अबिते कहाँ। पुष्प मीना के ई स्वीकार करू माँ, स्वीकार करू, आब धरू माय एहन कठोर भऽ गेलहुँ अहाँ, कठोर भऽ गेलहुँ। कोन गलतीके माई सजा दऽ देलहुँ, हम बेटी अहाँके, हम बेटी अहाँके बला भऽ गेलहुँ माँ, बला भऽ गेलहुँ, बला भऽ गेलहुँ माँ, बला भऽ गेलहुँ। कते नीक आवाज अइ अहाँके। आँ? बहुत सुन्दर आवाज अइ। सुन्दर अइ, धन्यवाद। सुन्दर कहै छी तऽ ओना हमरा लगैए नहि, लेकिन आब अहाँ कहै छी तऽ। एकटा आरो गीत सुना दितौ। आब नाश्ता तैयार भऽ गेल छै, ओ सेरा जायत। आब ई खा लिअ, कऽ लिअ नाश्ता तहन। लेकिन सुनाबऽ। हँ, सुनायब की, हँ सुनायब की। अतिथि देवो भव, अहाँ सबके जे कहब से करब, हम तैयार छी। हेतै, लिअ चलू नाश्ता करू। आब हमर सबके चाइयो बुझाइए बनि गेल छै। हँ, लगभग लगभग चाइयो बनि गेल छै, नाश्ता बनि गेल छै। तऽ आब हमसब चाय नाश्ता खा पी कऽ तकर बाद बात करब आ गीत सेहो सुनब हम। तऽ ताबे तकके लेल हमसब ब्रेक लै छी। तऽ आब हमसब चाय पीब लेलहुँ, नाश्ता कऽ लेलहुँ। तऽ बाँकीके जे हम कहने छलियै कि गीत बादमे सुनब, तऽ आब पहिले गीत सुनाबू, ओहिके बाद बात करब। अच्छा, ठीक छै, सुनाबै छी, महादेवके गीत सुना दै छी। गे बहिना कोना कपरिछब गौरी बुढ़बा बर गे, होइए हमरा डर गे ना। गे बहिना कोना कपरिछब गौरी बुढ़बा बर गे, होइए हमरा डर गे ना। बर के चोटकल चोटकल गाल, बुढ़वा देखै मे कमाल। बर के चोटकल चोटकल गाल, बुढ़वा देखै मे कमाल। गे बहिना देखै मे कमाल, गे बहिना सौँसे देह सर्प छै लटकल गे, होइए हमरा डर गे ना। गे बहिना कोना कपरिछब गौरी बुढ़बा बर गे, होइए हमरा डर गे ना। बर के चादरो ने धोती, एकटा बान्हल छै लंगोटी। बर के चादरो ने धोती, एकटा बान्हल छै लंगोटी। गे बहिना बान्हल छै लंगोटी, गे बहिना सौँसे देहमे भस्म छै रमल गे, होइए हमरा डर गे ना। गे बहिना कोना कपरिछब गौरी बुढ़बा बर गे, होइए हमरा डर गे ना। बर के भूत प्रेत बराती, देख कऽ धधकैया छाती। बर के भूत प्रेत बराती, देख कऽ धधकैया छाती। गे बहिना धधकैया छाती, गे बहिना जटा सब है गंगा जी के धार गे, होइए हमरा डर गे ना। गे बहिना कोना कपरिछब गौरी बुढ़बा बर गे, होइया हमरा डर गे ना। अखन लगनके टाइम छलए तऽ एकटा ई महादेवके बियाहके गीत परिछन हम सुना देलहुँ। आरो तेहन कोनो छोटमे? हँ। एकटा भगवती गीत फेर हम सुनबै छी। सहलो ने जइया दुख हमरा, माँ कहबै ककरा। सहलो ने जइया दुख हमरा, माँ कहबै ककरा। कहबै छी जगके माता, हमरा सँ तोड़लहुँ नाता। कहबै छी जगके माता, हमरा सँ तोड़लहुँ नाता। देलहुँ ई केहन भाग्य हमरा, माँ कहबै ककरा। देलहुँ ई केहन भाग्य हमरा, माँ कहबै ककरा। सहलो ने जाइए दुख हमरा, माँ कहबै ककरा। कहिते दुख कोढ़ फटैया, नैना सँ नोर बहैया। कहिते दुख कोढ़ फटैया, नैना सँ नोर बहैया। दोसर ने हमरा कोनो असरा, माँ कहबै ककरा। दोसर ने हमरा कोनो असरा, माँ कहबै ककरा। सहलो ने जाइए दुख हमरा, माँ कहबै ककरा। कनियो हमरो दिस ताकू, आबो तऽ शरण मे राखू। कनियो हमरो दिस ताकू, आबो तऽ शरण मे राखू। झूठो ई बाझल जाल मकड़ा, माँ कहबै ककरा। झूठो ई बाझल जाल मकड़ा, माँ कहबै ककरा। सहलो ने जाइए दुख हमरा, माँ कहबै ककरा। कहबै ककरा। बहुत सुन्दर गीत ई गीत सब सुनि सुनि कऽ लिखने रहै छियै? हँ, कोनो कोनो सुनि सुनि कऽ लिखने रहै छियै। बेसी सुनिए कऽ लिखै छियै। कतहु कतहु कोनो चीज, कोनो शब्द बुझाइए अपना तऽ ओ कतहु अपनासँ राखि देलहुँ। मतलब अपनासँ लिखऽके प्रयास नहि करै छियै हम, नहि लिख। नहि, किएक तऽ आवाज हमरा कहब तऽ बहुत नीक लागल हँ, किएक तऽ मैथिली गीत सबके जे भास होइ छै ने, कनिक बेसी कठिन होइ छै, जाहिसँ बहुतो आदमीके गाबऽमे कनि दिक्कत होइत रहै छै। लेकिन हम गबै छलियै इसकुले टाइमसँ। इसकुले? हँ। एखन हम जेना हमर बीचमे छुटि गेलै तऽ फेर बात वएह फेर अबै छै जे आब एखन फ्री कनि बुझाइ छी तऽ एखन गाबऽके इच्छा फेर होइए। नहि तऽ बच्चा सबके पोसऽ पालऽ, एम्हर ओम्हरमे टाइम बीतल हँ, तऽ एहि बीचमे, ओहि बीचमे गैप भऽ गेल छलै बुझियौ कि कतहु बियाह तियाह, कोनो पाबनि तिहारमे तऽ गबिते हेबै? हँ, गबै छी। अच्छा, तऽ एहि सुन्दर आ मिठगर गीत सङ्ग हम आब हिनकासँ विदा लेब। हिनकासँ हमसभ बातचीत केलहुँ हँ। ओना तऽ गृहिणी छथिन, लेकिन गृहिणी भइयो कऽ बहुते चीजसँ जुड़ल छथिन। कनिक हिनकर राजनीतिसँ सेहो सम्बन्ध, कनि सखी बहिनपासँ सेहो जुड़ल छथिन, जेकि एखन विश्व भरिमे फैलल छै। एहिमे महिला सबके एकटा समूह छै जाहिमे मिथिलाके रीति रिवाज सब देखायल जाइ छै। ओहिके बाद हिनका साथे हमसब बातचीत केलहुँ हँ। बातचीत सेहो बहुत नीक लागल हँ। चाय पीलहुँ हँ, तकर बाद नाश्तामे चाउ चाउ खेलहुँ खेलहुँ हँ, सेहो सब बहुत नीक लागल हँ। तऽ एहि सङ्गे हम शिवानी मिश्र आब विदा लऽ रहल छी।